एकटा आओर अहाँके हम बात बता रहल छी, जे भी केओ आदमी अगर बिजनेस करऽ चाहै छी या कोनो व्यापार करऽ चाहै छी तऽ बिहार सरकार जे छै से अहाँके बिहार उद्यमी योजना 2024, ओ पिछलो पिछलो सालसँ चलै छलै आ इहो इहो बेरसँ अहाँके चलिते रहतै। तऽ एहिमे केओ अगर अप्लाइ करऽ चाहै छी तऽ अप्लाइ अहाँ कऽ सकै छी एहिमे। एहिमे जे अहाँके सरकार छै से एक मुश्त अहाँके जे छै से 10 लाख रुपैआ दै छै, जाहिमे अहाँके 5 लाख रुपैआ माफ छै आओर 5 लाख रुपैआके 84 किस्तमे अहाँके भुगतान करऽ पड़त। ओना अगर हिसाबसँ जोड़ि लियौ तऽ 5000 रुपैआ महीनाके होइ छै। आ नहि अगर पुरुष करथिन तऽ हुनका 1% ब्याज लगतनि, नहि अगर महिलाके नामसँ अप्लाइ करबै तऽ हुनका एको परसेंट ब्याज नहि लगतै। जे छै से अहाँके किछु आवश्यक डॉक्यूमेंट जे छै से अहाँके लागै छै, जेनाकि आधार कार्ड, पैन कार्ड, बैंकके passbook, bank statement, cancel chequebook, एकटा आवासीय प्रमाण पत्र, जाति प्रमाण पत्र। खाता जे छै से कोनो बैंक नेशनलाइज बैंकके होयबाक चाही, खाता सेहो अहाँके एकटा लागै छै, अकाउंट नंबर, मोबाइल नंबर आओर ईमेल I D. किछु आओर डॉक्यूमेंट लागै छै। एहिसँ ई सब डॉक्यूमेंट लऽ कऽ अहाँ कोनो नजदीकी सी एस सी सेंटर या कोनो साइबर कैफेमे जाके अहाँ अप्लाइ कऽ सकै छी।